हेलो। ठीक छी? हाँ, हम तो बहुत नीक छी। अहाँ हम केहन? ठीक छी। मन लागैया? बहुत बढ़िया से मन लागैया। बाप रे, बढ़िया कपड़ा पहिरले छियै यौ। ओ बढ़िया कपड़ा, लेकिन ई कपड़ा तो हमारे मॉल से खरीदे कौन लिए। अहाँ मॉल गेल छलियै? वही। तऽ हमहूँ गेल छलियै। हम एकटा साड़ी खरीद के लेलियै, एकटा सूट खरीद के लेलियै, एकटा टॉप खरीद के लेलियै। सब कुछ पहिन पहिन के देखाय। नहीं नहीं, जल्दी दिखाओ, जल्दी। अब कपड़ा देखबै? हो, ये एखने देखो लोग। अच्छा ठीक छै, पहिले खिड़की उड़की बंद कर दे। जल्दी जल्दी। गेट तऽ हमर बंदे है। ठीक छै, एन करब, ठीक ना? पूरा आबै छी ना? हो हो, पूरा। पहिले हम टॉप से शुरू करै छी। पूरा जूम कऽ कऽ। अच्छा ठीक छै, आ देखू हम कोन कपड़ा में नीक लागै छै, ठीक ना? एहि पर से पहिरै छी। जल्दी जल्दी के तऽ हमर बाबू जे छै ने, हल्ला करलक तऽ फेर खोल के जाय पड़तै। अच्छा, से बात है। अच्छा गे बुझनी। हाँ बाबू। कनि गहूँम के भूजा भूजि देना। आबै छियौ। आय? आबै छ, कनि मोबाइल में अथी पढ़ाई ऑनलाइन पढ़ै छी, आबै छौ कनि देर में की। पढ़ै छी? हाँ। ओ ऑनलाइन? हाँ हो। अच्छा ठीक, ठीक छै, ठीक छै, पढ़ पढ़ जाय, हम बाद में भुजबा लेबै। ठीक है बाबू, चल हम आबै छियौ, तुरंते आबै छियौ। ये बात के दौड़ हरियै ये। बुढ़वा है, देखो सुन, हमर बाबू रहै छै ने जे आगे पीछे करैत रहै छथिन। देख, नीक लागैया? एक एक नंबर, आइ तऽ बिल्कुल झकास लागि रहल छी। आब देखाबै छी, जल्दी जल्दी, बुढ़वा जा। कै गो खरीदलियै ने? एकटा ये वाला सूट खरीदले है, ये देखिए। अरे वाह, ई तऽ बड़ा टॉप में जायत। लागै छै ने नीक? नीक ये। हाँ, ई कतऽ खरीदलियै? ओतै मॉले में गेलियै तऽ खरीदलियै। आ सुनू ना, तोड़ ले, कहाँ से कहाँ चला गेल। लाने पर अब काटम नहीं की? नहीं नहीं, काटो में पूरा नेटवर्क आइ आइ पहिले से डाटा पैक डलवा लेली। आइयो रात में अहाँके ओते फोन केले तऽ अहाँ किया नहीं बात केलियै हमरा से? राति में हम सुति रहल छलियै, की कहू, राति में कंपनी में छुट्टी बहुत लेट मिललै। अच्छा। तें हम कनि सुति रहल छलियै, मोबाइल के स्विच ऑफ कऽ कऽ आ ओहिके बाद सुति रहल तऽ फोन एलै तऽ तखन हम रिसीव नहि कऽ पेलियै। अहाँके हमर आइ याद नहि आबैत रहैया? ये याद तू तऽ की रे, आबैया। हम साड़ी पहिन के देखा दै छी। मोबाइल में घुसि कऽ। हैया देखियौ ने, साड़ी पहिन के देखै छियै। शादी करबै तऽ साड़ी पहिनबै ने? हँ, से तऽ बात ठीके कहै छी। देखियौ, हम साड़ी में केहन लागै छी की। साड़ी में तऽ बिल्कुल अहाँ मिथिला के संस्कृति और सभ्यता जकाँ लागि रहल छी। लेकिन हमरा साड़ी नहीं नीक लागैया पहिने में। अहाँ कहै छी कि साड़ी पहिनेला कि साड़ी, शादी के बाद साड़ी पहिने पड़तै, ताहि दुआरे हम पहिन लै छी। हमरा सबके तऽ मिथिला में साड़ी पहिरैये पड़त अहाँके। जाय गे। हाँ हो बाबू। के खिड़की लग के भनर भनर करै हो गे? हो बाबू, ओनी से सर बोलै छै, अहाँ चुपचाप रहू, चुपचाप। सर बोलैया? हाँ। की नाम हो सर के? सर के? हाँ। सर के नाम है दीपक जी। दीपक जी नाम है? हाँ। अच्छा ठीक है, हुनका कही जे ठीक से पढ़ेतै। हाँ हो बाबू, बढ़िया पढ़बै छै। कियाकि एग्जाम तोरा पास करे के होइबे। हाँ बाबू, एकर टेंशन नहीं ला, बढ़िया से पास भ जेबै। ठीक है, ठीक है। सब गाय के दुहाब के पैसा पढ़ाइए में फेंक रहली हन, कोनो तरह के है कमी नहीं होय के चाही। हाँ हो बाबू। भाभी बड्ड बाजैया लेकिन अहाँके। की कहै छी, हमरा बाबू से एगो डर होय ना तऽ ककरो से नहीं घर में। बताओ। हाँ, ये देखिए, केहन लागै छियै? अहाँ तऽ बिल्कुल हेमा मालिनी के फेल कऽ देलियै, सच में। नीक लागै छै ना? एक नंबर, बड़ सुंदर, बड़ नीक लागि रहल छी। अच्छा, साड़ी हम कोना रखबै तऽ नीक लागत? साड़ी एना एना नीक लागै छियै? साड़ी उल्टा आँचल रखियौ ना। तऽ उल्टे छै ना। हँ हँ, नहि नहि, हमरा कनि देखै में धोखा। एगो दूगो फोटो खींच ना, हमरा भेज देब। रुकि जाउ, रुकि जाउ, कनि स्माइल करियौ, बस एक नंबर। हाय, हीरोइन जकाँ स्टाइल। रुकि जाउ, कनि स्क्रीनशॉट लऽ रहल छी। अलग पोज दियौ, नेक्स्ट पोज। हाँ। हाँ, कनि बाल पर हाथ राखि कऽ। कतऽ? बाल पर हाथ राखि कऽ अलग पोज। बाल पर हाथ राखि कऽ? हाँ। एना वाला? स्टाइलिश हीरोइन सब जेना दै छै। कनि बताउ ने। हीरोइन सब जेना नहि दै छै? अच्छा, एकटा एना वाला। हाँ, इहो एक नंबर। रुकि जाउ, कनि स्क्रीनशॉट लै छी। हाँ बस नेक्स्ट पोज, अगला पोज। एकटा हम सीधा आंचल देखै छी की। ठीक। एहिमे नीक लागै छियै? एहिमे तऽ एक नंबर लागि रहल छै, गाँव घर के छोड़ी जाइ। अहाँके कोन पसंद है, एहन वाला साड़ी या फिर एना वाला साड़ी? नहि, हमरा तऽ जेना एखन राखने छी उएह वाला पसंद। एना वाला? एना वाला, बिल्कुल स्टाइल। देखियौ, हम साड़ी में नीक लागै छियै ने? साड़ी में तऽ बड़ सुंदर सचमे लागि रहल छै। आब हटा दै छी। राघोपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम। गला फैल जाइ है, गला फैल जाइ है। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। जय हो बाबा। हे सरस्वती मैया, हे दुर्गा मैया, हे लक्ष्मी मैया, हे हनुमान जी, सत सत प्रणाम। हमर बेटी पर ध्यान रखबै। बेटी हमर ऑनलाइन पढ़ाई के तैयारी कऽ रहल हन घर बंद कऽ कऽ। ओकरा जे है कोनो विषय में त्रुटि नहीं होय के चाही। सत सत प्रणाम कऽ रहल छी। हमरा बचिया पर सहाय रहब, सहाय रहब हमरा बचिया पर। हाँ। हाँ। ढोराय बाबू छियौ? के छी? हम एलहुँ हन ठाठूपुर सँ। ठाठो समधी के बेटा छियै? हाँ हाँ हाँ, समधिन के छोटका बेटा छी। आउ आउ, बैठू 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 बैठू, आउ बैठू। बैठियो, अपने बैठियो पहिले। आ, हम बैठबे करबै। बैठू बैठू। आ, कहियौ कहियौ। अरे बाप रे बाप। कहलहुँ जे हमरा यहाँ फोन न करितहुँ आँय? फोन लगबे नहि कयल, स्विच ऑफ बतबै छलै, तब लास्ट में आबऽ पड़ल हन हमरा। की दिक्कत छलै से हमरा कहिती तऽ हमही साइकिल से दौड़ जैतियै, अहाँके आबे के कोन जरूरी छलै? बाबूजी कहलखिन जे जो बौआ, जा कऽ आई तू शगुन हुनका लौटा दही। केहन बात करै छियै? हाँ, हम सच्चे कहि रहल छी। ई शगुन में लौटा रहल? ई शगुन लौटाबै लए हम एलहुँ हन। अरे, किया लौटा रहलियै हन शगुन अहाँके? ओ तऽ शादी फिक्स न भऽ गेल है हमरा बेटी के अहाँके भाई से। बात बिल्कुल सही बाजि रहल छी अपने, शादी तऽ फिक्स छलै। हाँ। लेकिन एगो बात मुदा अहाँ ई की कहके 17 के जे है मटकोर भेलै आ 18 के बियाह फिक्स भऽ गेल है। मुदा एगो बात अपने के मालूम ये? की की? अहाँ के बेटी के फोटो आ वीडियो तऽ एते वायरल ये, एते वायरल ये जे कि पूछू मत, केना हमसब शादी करब। आ, की बाजि रहल छी? बहुत मतलब गंदा गंदा फोटो आ वीडियो वायरल ये। आइयो, बेटी हमर 24 घंटा घर में बंद रहै है। नहीं, नहीं, तऽ नहीं। फेर मोबाइल में ओकर फोटो केना चलि आब जेतै? से तऽ हम नहि कहि सकै छी। पूरा वायरल ये, हमर गांव टोला मोहल्ला के लोग, आस पास के सब देखलक हन, उएह कहलक हन। वायरल? पूरा वायरल ये। देखाउ तऽ कम मोबाइल में। हम केहन तुरंत फोटो देखा छै? रहल छी। आखिर केना ओकर फोटो एना वायरल भऽ गेल है? आइयो। ई देखियौ, ई अपने के बेटी अछि ने? कनि गौर से देखियौ, ध्यान से आगे कऽ कऽ चश्मा। आइयो। देख लियौ। ई कपड़ा तऽ कहलकै बाबू खरीद दऽ जे हम भारत माता के गीत गायब 26 जनवरी में। देखियौ नहि, कोन भारत माता के गीत होइ छै कि कोन गीत होइ छै। हैया ई देखियौ। बाप रे ई बाप। देखियौ कनि, देखियौ। एते हैया उघार, एते उघार कपड़ा पहिरने है। आब बताउ, अहाँके बेटी भऽ कऽ अहाँके खुद लाज भऽ रहल यऽ तऽ हमर बाबूजी के तऽ पुतोहु भेलन, हुनका कते लाज हेतै। आगा गेला, आगा गेला। देखियौ, सब फेसबुक अरे पर यऽ। बाप, ई कपड़ा तऽ ई अपन जन्मदिन में लेने रहै। आँय, देखियौ तऽ ई कपड़ा के कोनो डिजाइन है? देखियौ। ई पूरा जे बुझाइ जे छै काटि खोटि कऽ जे देह हाथ में रखने है। ई वाला देखियौ, कते खराब दृश्य देखे में लागि रहल है, बताउ तऽ, देखै छियै? बाप रे देख रहल बाप। छियै हम। सुमति वायरल भऽ गेलै। एते जे है गंदा गंदा कपड़ा में जे है पेड़ पेड़ के खींचने है। छै। रुक रुको, मजा में दिया छौड़िया के। बजाओ। ए छौड़ी, बुझली? हाँ बाबू। इधर आ, इधर आ। आबै छी। बाप रे, नाक नाक कटा देलक, क्या धान पर पानी फेर देलक। की होत की नहीं से नहीं जाए। क्या कल मोहिया? आय? कथी भेल? तू बाप के नाक कटबही हैं? पूछियो, पूछियो, सामने में अछि। देख देख। देखियो खुद। देख, ई तोरा ना फोटो है, देखी देखी ई फोटो। आय गे गे कल मोहिया, गे शरम के विचार होइयो तोरा? ई कनी गो से पैस पाइ के तोरा हम एते गो जुआन के लियो कि पढ़ लिख के जे हमरा नाम के रोशन करबे, आ एखने तू कुल में दाग लगा देला बियाह होय से पहले। बाप रे, अब खेना के हम जे है यहाँ जे है घटना, हम जे है घटे सहबै अपने आप। आय आय जे कोना छली? आय, तोरा हम देलियौ मोबाइल जे ऑनलाइन पढ़ाई करतै। आइ काल्हि के समय में जे है लोग कतौ स्कूल कॉलेज नहीं जाइ है पढ़े लिखे ला, आ तै दुआरे देलियै जे घर बैठल तू पढ़बे कर्जा बियाम कऽ कऽ, आ से तू एहन लीला बा बा। तू केकरा ई फोटो तू पठेली खींच कऽ? बाबू। हाँ? हम अपना दोस्त के फोटो खींच के भेजले छलियै। आ वो दोस्त के देखी आय, कतऽ से कतऽ वायरल कऽ देलकौ वीडियो आ फोटो। ये क्या करतौ बियाह आया तोरा से, क्या करतौ? ढुराय बाबू, ई लिअ और हम जा रहल छी। हमरा जे बाबूजी काम देला, हम कऽ के वापस जा रहल छी। अहाँके अपन घर के मेटरिया, पारिवारिक मेटरिया अहाँ सॉल्व कऽ लिअ। बौआ, बाबू के कहबै जे रिश्ता के मंजूर कऽ लिए ले। रिश्ता आब कोनो हालत में नहीं मंजूर हैत, बुझलिए कि नहीं? और बात रहले अहाँके बेटी के, तऽ बेटी के कहबै जे और फोटो घीच घीच के फेसबुक पर आ व्हाट्सएप पर एक एक कऽ छोड़ा सबके भेजै लए। 9 बेर के बियाह है। बौआ, हमर पगड़ी के कहबै लाज रखै ले बाबू के। बाप रे बाप, या कुला छनी जे ई तू कथी कह देली के यहाँ दुआरे तोरा हम जे पढ़लियौ लिखलियौ आ जुआन केलियौ। ई तऽ पहिले रिश्ता तोरा ठोकरेल के हुआ। आय आ एते लोक में तोर फोटो जे वायरल भेल, कतऽ कतऽ के रिश्ता टूटतौ से नहीं जाए रहिया। तू बाप के देलिए पर कुमार बैसी है, आ गांव मोहल्ला के लोग ताना मारतौ जे ढोलवा के बेटी अहिना कुमार बैसल है। बाप रे, केना विश्वास करतै आदमी सब जे बेटा बेटी हमर कोन पढ़ाई करैया? तै दुआरे जे है ई घर में घुमुन घुमुन बजै छै आ कहै छलै दाइ की करै छै? तऽ बाबू पढ़ाई हम करै छियै। एहने एहने जे है लड़की बच्ची सब जे है गार्जियन के ठकै है, एहने एहने बच्ची सब। बुझियौ, केना विश्वास करतै आब धिया पुता पर कि सही में बच्चा पढ़ै है कि नहीं पढ़ै है? रात जिंदगी भरा बाप के डेरी निपट रहा संस्कार। आई भाई बाबू, देख लेलिए केहन केहन लीला भऽ रहल हन। आइ काल्हि के धिया पुता एते जे विश्वासघात कर रहल गार्जियन के संगे जे मत पूछू। कहै हम पढ़ाई करे जाइ छी आ चलि जाइ है दोसर जगह। हैं, कहलकै ऑनलाइन पढ़ाई करबै, ताहि दुआरे मोबाइल देलियै, आ देखियौ तेहन तेहन फोटो घीच कऽ भेजलकै जे बहुते लोग में चलि गेलै, वायरल भऽ गेलै, आ ताहि दुआरे के रिश्ता टूटि गेलै। ताहि दुआरे कहै छी सरकार कि मोबाइल के सही उपयोग करियौ, गलत उपयोग नहि। नहि तऽ जहिना हमर घर के रिश्ता टूटलै हन, तहिना अहाँके घर के रिश्ता टूटत। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?